तत्सत्। दक्षिणे लक्ष्मणो जस्य वामे च जनकात्मजा। पुरतो मारुतिर्जस्य तं वन्दे रघुनन्दनम्। आब हम आइ किछु अपन विषय एहिमे हम से देबै, की नाम छै, यूट्यूबमे। तकरा लेल से श्रावण मासमे संक्षेपसँ की की कयल जाइ छै, एहि तरहके बात हमरा अपन जे समस्त परिवारक लोकसभ अछि से ई कहलनि जे श्रावण मासमे कोन कोन नीक नीक काज सभ होइ छै। तऽ से हमरा पुछलाके बाद हम कहलियै जे श्रावण मासमे जे कृत्य छै से हम यूट्यूबमे दऽ देबै। तऽ हम फेर ओकरा सङ्कलन कयलहुँ। सङ्कलन कयलाके बाद आइ हम ओकरे से प्रवचनमे करब। शीर्षक छियै श्रावण मासक संक्षिप्त कृत्य। कृत्य मने भेलै केनाइ काज सब। तऽ जाहि प्रकार अधिकसँ अधिक भगवत सानिध्य, भगवतीक सानिध्य प्राप्ति भऽ सकय, भगवत ध्यान आदि ओहिमे शुद्धतम से धर्म कर्म योग जप तप आदि कर्मक अनुष्ठानमे प्रवृत्ति भऽ सकय, एकर लेल भगवान व्यासक भगवान व्यास व्यास अनेक पुराण सभके शास्त्र आदि सभके तथा मासादि महात्म्य सभमे आकर्षक ढङ्गसँ हुनक विधि तथा उदाहरण द्वारा धर्म कर्म करक इच्छुक सभकेँ जे संसारमे परम आवश्यक छै सम्बद्ध कयने छथि। आषाढ़ शुक्ल एकादशी अथवा पूर्णिमासँ चातुर्मास्य व्रतक प्रारम्भ होइत अछि। होइत देरी श्रावण मास आबि जाइत अछि। श्रावण मास मासके महात्म्य, चातुर्मास्य महात्म्य, स्कन्द भविष्य पुराण आदि यति धर्म संग्रह ई जे ग्रन्थ सब छै, यति धर्म संग्रह समुच्चय आदिमे चातुर्मास्य चतुर्वर्णाश्रय सब सभक कर्म निर्दिष्ट अछि। श्रावण मासमे शाक भेलै, साग ओ नहि खाइ, ओ वर्जित छै। सोमवार व्रतक कर्म निर्दिष्ट अछि। श्रावण मासमे से केना छियै, सोमवार व्रत, अखण्ड बिल्वपत्र द्वारा शिव सहस्र नामसँ शिव पूजन, दशा फल व्रत, शुक्ल पक्षमे तृतीय नवरात्र, देवी पूजन, गणेश चतुर्थी, नागपञ्चमी, शीतला सप्तमी एकादशी, दधिव्रत, पवित्रारोपण, श्रावणी पूर्णिमा, रक्षाबन्धन, झूलनोत्सव आदि धर्मकृत्य मुख्य आयल अछि। एहिमे भगवानक प्रसन्नता प्रसन्नताक लेल जलपूर्ण धारा दान, एक भुक्त, शिवाभिषेक, विष्णु अभिषेक आदिक सेहो महिमा अछि। रोटक व्रत धनवर्धक छी। एहिमे गणेशजीक दुर्वादल तथा भगवान विष्णुक दुर्वादल, तुलसी, अलसी, केवड़ा, कदम्ब आदिसँ पूजाक बड़ा महिमा अछि। उपर्युक्त रोटक व्रतक माहात्म्यमे सौम्यपुरक सोम नामके राजाक उल्लेख अछि। ओ गणेश ओ भगवान शिवक आराधनासँ श्रावणक प्रथम सोमवारसँ कार्तिक तक रोटक व्रतक अनुष्ठानसँ हुनका अक्षय ऐश्वर्यक प्राप्ति भेल छलनि। ई बात पुराण आदिमे अछि। श्रावणे च सिते पक्षे प्रथमे सोमवासरे सार्ध मास च जंग विप्र कर्तव्यम विधिपूर्वकम। बिल्वपत्रैरखण्डैश्च तुलसीपत्रकैस्तथा नीलोत्पलैश्चारुतरैः कर्तव्या पुण्यवर्धिनी। विशेष कए शिव सहस्त्रनाम जे अहाँके शिव पुराणमे उल्लेख अछि द्वादशम स्कन्धमे, ओहो ओ शिव सहस्त्रनाम द्वारा बेलपातसँ शिवार्चनक महिमा अवर्णनीय अछि। चातुर्मास्य माहात्म्यमे आबैत अछि जेकि एक बेर घुमैत घामैत पार्वतीक मस्तकपर अश्रु बिन्दु मने घाम से जनित स्वेद जकरा कहै छै से ओ आबि गेलै, जकरा ओ अपना हाथसँ पोछि कऽ पृथ्वीपर खसा देलखिन। बस तखने ओतऽ एकटा गाछ प्रकट भऽ गेलै। जखन पार्वती जयासँ पुछलनि जे की ई गाछ कतयसँ आयल, तऽ विजया एक एतबो एवं बात पार्वतीके सब बात पार्वतीके कहि गेलनि। एहिपर पार्वती पृथ्वीमे बिल्व बना कऽ भेदन कए निकलऽवला ओहि विशिष्ट वृक्षक नाम बिल्व राखि देलनि। अर्थात हुनका मस्तकपर जे जलकण छलनि, मने विशेष घुमलासँ ओ जल जे एलै, ओहि जलके पोछिके जहाँ फेकलखिन ओ गाछ भऽ गेलै। ई बात ओ अपना सखीके कहलखिन तऽ सखी सबटा बता देलखिन जे अहीँके कपारपर जे पानि छलै, जल छलै, जल बिन्दु जलकण, वएह पोछिके अहाँ फेकलियै तऽ इएह ई गाछ जे अहाँ कहै छियै एकर नाम बेल राखबै, ओ बेल भऽ गेलै। जस्मात क्षोणी तलं भित्वा विशिष्टोऽयं महातरुः उदतिष्ठत् समीपे मे तस्मात् बिल्लो भवत्वयं। ई स्कन्द पुराणसँ ई लेल गेल अछि आ ब्रह्म पुराणमे सेहो छै, 19म श्लोक छिकै। सङ्गहि पार्वती कहलनि जे जे केओ एहि गाछक ना पातसँ हमर आ शिवक पूजा करैत करत, ओकर ओ तऽ अवश्ये राजा, महिला करत तऽ रानी होयत तथा ओकर सभक कामना पूरा भऽ जायत। ओहि व्यक्तिकेँ हम अपार धन प्रदान करबै। जे केओ बेलपात खेबाके इच्छा करत ओकर हजार पाप समुदाय तुरन्त अपने आप नष्ट भऽ जायत। जे केओ एहि पत्रकेँ मस्तकपर लगायत ओ कहियो नरकमे नहि जायत। ई पार्वतीके अति उत्कृष्ट कथन छनि। जो दृष्ट्वा बिल्वपत्राणि श्रद्धामपि करिष्यति पूजनार्थाय विधये धनदाहं संशयः पत्राग्रप्रासने यस्तु करिष्यति मनो यदि तस्य पापसहस्राणि जास्यन्ति विलयं स्वयं। स्कंद पुराण 3 18 10 11। भगवती सरस्वतीक वरदानानुसार एहि गाछक जड़िमे गिरिजा, ठारिमे से सती, फलमे कात्यायनी, मध्यमे अपर्णा, फूलमे दुर्गा आ काँट सभमे 9 करोड़ शक्तिक निवास अछि। जे एहि बेलपातसँ शिव पार्वतीक पूजा करैत अछि हुनक सभ कामना पूर्ण भऽ जाइत अछि। वस्तुतः तथ्यपूर्ण बात तऽ ई अछि जे कि ई बेलक गाछ स्वयं विश्वेश्वरी पार्वतीके रूपे छी। बेलक गाछ नहि आ काँट नहि, बल्कि ओ सभटा से पार्वती स्वरूप, अर्थात बेलक गाछके देखलियै देखैत देरी लोकके प्रणाम कऽ लेबाक चाही आ ओ पार्वतीके भावनासँ आ ओ ओकर फल बहुत नीक से छै। कंटके कुच सर्वेषु कोट्यो नवसंख्यक संख्यक संख्यया शक्तयः पाणिरक्षार्थं संस्थिता गिरिजाज्ञया ते भजन्ति सुपुत्रैश्च पूजयन्ति सदा सनातनीं जं जं कामं कामयते तस्य सिद्धिर्भवेत् ध्रुवम्। ममेश्वरी सा गिरिजा महेश्वरी विशुद्ध रूपा जन्मोक्षदात्री हरं च दृष्ट्वाथ पलाशमाश्रितं स्वलीलया बिल्वपुश्चकारसा। ई सबटा ऊपरमे हम अर्थ कहि देने छी, अर्थात कंटकमे काँटमे सर्वेखु कोटियो नव संख्याता करोड़ो देवताके वास छै आ केना छियै एहन शक्ति प्राणीके रक्षाके लेल ई बेलपात पार्वती द्वारा संसारमे आयल। तेँ तैं लए कऽ ओकर बड़ा श्रद्धापूर्वक से ओकरासँ भगवती पार्वती तथा लक्ष्मी एवं सरस्वती भगवान शङ्करके पूजा आजा कयल जाय तऽ मनोभिलक्षित ततेक सिद्धि हुनका सिद्धि भेट जाइ छनि। तेँ विशुद्ध रूपा जन मोक्षदात्री मनुष्यके मोक्षो देबक सामर्थ्य हुनकामे छनि। आ महादेवके देखिके पलाश माश्रितम स्वलीलया बिल्व बपुश्चकार, ओ भगवानके माया, भगवान शङ्करके माया एवं पार्वतीके असीम से एहि बिल्वपत्रके श्रद्धापूर्वक जे हुनका महादेवके चढ़ेतनि, पार्वतीके चढ़ेतनि, लक्ष्मी सरस्वती आदि देवता सबके चढ़ौतनि, हुनकर सकल मनोकामना पूर्ण भऽ जाइ छनि। ई से दृढ़ विश्वास लोकके करक चाही। एहिमे अश्रद्धा कयलासँ कोनो फल नहि। श्रद्धापूर्वक बेलपत्रके भगवान शङ्करके पार्वतीके चढ़ाबी, ई कहैत हम आब एहि विषयक अन्त तक आबि गेलहुँ। एकर शीर्षक छियै श्रावण मासक संक्षिप्त कृत्य। यद्यपि एकर बहुत रासके से बात शिवपुराणमे छै, लेकिन हम तऽ अधिक कहलासँ ओतेक नहि, संक्षेपमे हम किछु बतेलहुँ। तेँ एहि वस्तुक आब हम अन्त कऽ रहल छी। आब पार्वती माता जे केओ सुनथि ई हमर ई बातके, ई जे अहाँके से यूट्यूबमे हम देबै, ई चल जेतै यूट्यूबमे, ओ जे सुनता पढ़ता तिनका अनेक तरहके से शान्ति भेटतनि। आ संसारमे सब शान्तिके खोजमे अछि, मगर शान्ति भेटतै कतऽ? किछु निकहा काज कयलाके बादे। अधलाह काज करऽवलाके तऽ शान्ति भेटनाइ अत्यन्त दुर्लभ छै। तेँ नीक काज करैत अपन समय बिताबी, ई कहैत हम अन्त कऽ रहल छी। ओम शिवार्पणमस्तु। बन्द भऽ गेलै।